समाज भगवान भगवान के दरबार में मुरारी कुमारी की ओर से भगवान के दरबार में 21 रुपया के दान लिए और सुभाष यादव खपैती चेन्नई से लाइव देख रही है, भगवान के दरबार में 101 रुपया के दान भेजलखिन है। जय उदाता की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो। जय जय हो दानी। हम आग्रह करब जे जे व्यक्ति हमर फेसबुक माध्यम फेसबुक से लाइव देख रहल छियै, हुनका से आग्रह है अपने एक एक शेयर जरूर करियो। और जे व्यक्ति YouTube channel Chandrakishore Panjiyar official से लाइव देख रहल छियै, हुनका से आग्रह चैनल के सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। जे कुछ हमरा सब में कमी छै अपने कमेंट में लिखियो, जाहिमे अपने के कमी बुझा रहल है उ कमी जो अपने लिखबै तो ओहिमे हम सब सुधार करबै। और एही आशा एही विश्वास के साथ हम सब अहाँ तक लाइव छोड़े के प्रयास करै छी। फेसबुक से देखै छियै तऽ अपने एक शेयर जरूर करियो, शेयर करियो, हाँ जरूर करियो। आ जँ यूट्यूब से देख रहलहुँ है तो सब्सक्राइब करियो, सब्सक्राइब करियो, सब्सक्राइब। श्रोता बाबू यो हे समाज भगवान, ई जे भनियार सभी भगता से जे बाबू गाँव से छूटलै ने, 32 गो 30 गो के लात अब पूरा राज में दौल छे, अब पूरा साज बाज के साथ, अब पूरा चमचम कपड़ा चमकीला सब गाम समाज के लोग जे देखलक है तो हमरो आर के जो गांव से चले लागलो ने तखनियो जे बैसल रहे छै जकरा कोनो काज नहि छै गाँव में तो उ कहलक है पजियार हो पंजिया आइ कोनुका प्रोग्राम आइ छै, कोनुका भान छै, आइ कते दूर जा रहल ये, कोनुका भांज छै। जे गाँव जाइ छियै ते गाँव के अच्छा तऽ जे गाँव के नाम जे गाँव के दल रहै छै ओहि गाँव के नाम कहलहुँ ने, ओह छेबे केलहुँ बहुत दूर लग में रहती तऽ हमहूँ चलि जैतियै, जा कुछ जैतियै खेबे करतियै गै आ तोरा सबके गैतिह तऽ सुनबे करतौ। तऽ एहन एहन तऽ लोग तऽ 2 4 टा 10 टा सब गाम में बैठलका सब रहै छै। आज पूरा स्टैंडर्ड में पजियार सब राजा के दरबार चललै ने बाबू। हे ओ बैसलका से जे देखलकै ने कहलकै बड़ा ये चकमक भए के जा रहल ये। आइ पूरा देखै छियै चका चक कपड़ा में जा रहल छै। की बात छियौ, आइ कतौका दल छियौ? कहलकै आइ नहि पूछ कोन दल छियै। आइ अपने गाँव में राजा साहब के ठीक आ राज दरबार में भगैत राजा जी भगैत करा रहलै या। हाँ हाँ राजा साहब रुको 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 रुको। ए हमरो मोन है ए रुको 2 मिनट तू रुको, हमहूँ कपड़ा पीन के आबै छियै, तोरे तोरे संग संग चलि जेबै, तोरे सबके संग जायब आ राजा के दरबार में हमहूँ नीक निकुत खायब, नीक निकुत खेबो करबै, भगैतो सुनो आ कहलकै हाँ चल ने चल। अभी भगवान के दरबार में छोटू पंजियार आ ग्राम अमीर तक के और से भगवान के दरबार में श्री हरि ठाकुर जी के दरबार में आ 101 रुपया के दान दिलखिन। जय हो तातक की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो, अपने के पूजनीय माता पिता की जय हो। जय हो दानी महाराज की जय हो। बाबा कोनो एके गो गांव में दल देलके ना, पूरा राज्य में दल देने रहे। जब पंजियार से छूटे लागले ने चारों दिशा से, तो झुंड के झुंड यौ भगवान के लीला देखियो। हे श्रोता आओ भगवान। आइ काल्हि ने पनियार से गाड़ी से आबै छै, आ पहिने तऽ पैदले ने जाय रहे लोग। आ पैदलो जाय तऽ पहिने घर से निकले आ पनियार से गनाइ शुरू कए दे। घर से निकले गनाइ शुरू, गनाइ शुरू कए दे। तें आब तरीके हे देखियो ने। आइ पजियार से जेहनी सब दिन करे रहे तहिना बाबू घर से निकलल आ गनाइ शुरू कए देलक। जय हो धर्मराज बाबा, जय हो धर्मराज, जय धर्मराज बाबा, जय धर्मराज, जय धर्मराज बाबा, जय हो धर्मराज, जय धर्मराज बाबा, जय हो धर्मराज, जय हो धर्मराज बाबा हो जय धर्मराज, तोहरा महिमा बाबा यगमयपा। जय धर्मराज बाबा, जय हो धर्मराज, तोहर महिमा यगमयपा। जय हनुमान बोला जय हो हनुमान, जय हनुमान बोला जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। आकाइन बजैन हो, ओ देव गाइन बजैन हो, आयाबै छै पजियार बाबा हो, आबैया राजा हो के भगवान के दरबार में, श्री जी ठाकुर जी के दरबार में आ अपने श्री गुरुदेव कुमार यादव मलौधा सहरसा के ओर से भगवान के दरबार में 101 रुपया के दान लिया है। और अभिनंदन यादव, अभिनंदन यादव जे कि सऊदी अरब से लाइव देख रही है और भगई सुन रही है। अभिनंदन बाबू सऊदी अरब से लाइव देख रही है और भगवान की भक्ति सुन रही है। जय हो दातक की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो। हर भगवान के दरबार में आयो हीरो राजा यादव, हीरो राजा यादव ग्राम अमीरता भगवान के दरबार में गौरी टोला की ओर से भगवान के दरबार में शानदार 101 रुपया के दान लिया है। जय हो दाता की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो, जय हो। और जय हो दानी महाराज की जय हो। आकाश पंजियार की ओर से भगवान के दरबार में 51 रुपया के दान लिया। जब राजा के छिन अलै, ध्यान दबा, जते ग्रामीण भगत मंडली के सदस्य सब गोटे सागर अपने जते कतौ छी यज्ञ स्थल पर आवे की कृपा करियो, कृपा करियो। अपने के भोजन बन के तैयार छै, घर में बाबू अपने के बेसब्री से इंतजार कर रहल छै। जय हो। अपने आबियो भोजन पंडाल में जाके भोजन करियो। आ श्रोता भगवान है, श्रद्धालु सज्जन वृंद, आ आ जय हो जय हो। जा राजा के दरबार पंजिया रहले, गैने बजेने अयले। आ आ बाबू गैने बजेने जे अयले ने से भक्ता बाबा के तऽ गोसाई लह लह करे। तुरंत तुरंत गोसाई बाबा राजा के दरबार आबै से पहले प्रगट भए जाय। तऽ पंजियार भक्ता बाबा से कहो भक्ता बाबा आइ की बात छियै हो से कनिएटा गेलियो या गोसाई बाबा तोरा देह में समय गेलो। आन दिन तक गाबैत गाबैत हरान भए जाय रहिए, परेशान भए जाय रहिए, घामे घाम भए जाय रहिए, तबो ने गोसाई आबे रहे, तऽ रस्ते में तोरा गोसाई आबि रहल ये। आ कहीं झूठ नहीं, सही में गोसाई बाबा आबे रहे। आ कहबै कखन तक आबे रहे, जा तक भगता भगतिया रास्ता में रहे ताबे तक रस्ते ता में रहे। आ जब जे भगतिया दुआर पर चलि आबे ओकरा लग से गोसाई बाबा पीठ दे दे, फिर दोसर के लाबै ले चलि जाए। छुछे भगतिया छुछे भगता राजा के दरबार में। अभी भगवान के दरबार में श्री हरि श्री हरि ठाकुर जी के दरबार में अपने जी श्याम देव यादव वार्ड पार्षद वार्ड नंबर 2 गौरवगढ़ सहरसा, हुनकर भतीजा डीलर धर्मेंद्र कुमार भगवान के दरबार में श्री ठाकुर जी के दरबार में अपने श्री श्याम देव यादव वार्ड पार्षद वार्ड नंबर 2 गौरवगढ़ सहरसा, हुनकर भतीजा डीलर साहब धर्मेंद्र कुमार 101 रुपया के दान भेजलखिन। जय हो तातक की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो। जय समाज भगवान श्रद्धालु सज्जन वृंद, बढ़िया से ध्यान दी। जे व्यवस्था रहे पंजियार के तै में कमी नहीं राजा केने छै। जखनी पंजियार जुमले सिपाही डोल में पानी लेने बाबा प्यार पखारियो, पंजियार सब पैर धोई धोई के सिपाही से कह कोने चट्टी लागते गौवा मंडली ने छियै। बता दल के बाबा महाराज है भंडार कोन में चट्टी लगा दो। भगवान के धाम लगल छै ठाकुर जी के धाम, आए राजा मोगल के दरबार दरबार में लागल ये। पंजियार बाबा भगत गावे भगता बाबा आसन लगा के बैसल छै। पंजियार गाबैत गाबैत हरान भए गेलै, परेशान भए गेलै, धामे धाम छै। भगता बाबा लग गोसैन आबि रहलैये। गोसाई बाबा अयतै कतऽ से, ई तऽ छेबे नहि केलै राजा के ठीन, ई तऽ दोसर भगतिया के लाबै के व्यवस्था में लागल छै। मिथुन पंजियार मधेपुरा के ओर से भगवान के दरबार में 151 रुपया के दान दिलखिन है। छोटू पंजियार अमीरुतक के ओर से भगवान के दरबार में 101 रुपया के दान दिलखिन है। जय हो दाता की जय हो, अपने के समस्त परिवार की जय हो। ओ बाबू पंजियार हरान भए गेलै आ भगता बाबा के गोसे अयबे नहि करे तऽ सब रंग के पजिया रहै छै लाट में। एगो रे के नहि रहल गेलै, कहलकै नहि सुनहक, तोरा रास्ता में गोसे छाहा छै करे रहा, अखन गोसे बाबा तोरा नहीं आबै छ, तू नहीं बुझ रहल है, तू पूजा करबह घर के पान देबह तब ने घर भैया नाश्ता करेतै। विचार करबै, पहिने जे भगतिया आबै रहे घर के ठीक तो भगतिया पहिने गाबै रहे तब भोजन करे रहे। पहिनुका पंजिया उ जे आबै तऽ गाबै पहिने आ तब भोजन करे रहे। आइ काल्हि के पंजियार जे गाड़ी वाला सब छै ओ ऐते ऐते पहिने खाय छै तब गाबै छै। एलियो द्वार पर नाश्ता छै, नाश्ता कराबियो जल्दी, पहिने खा लेबै तब गेबै। लेकिन पहिनुका पंजियार जे रहे बुढ़बा बाबा सब पहिने गाबै रहे तब खाय रहे। तऽ पंजियार सब कहे हो भगता बाबा तू ते बुझै छ घर पर नाश्तो नहीं केलिए, भूखले एलिए ये, तू जो पूजा करबह घर में बाबू राजा साहब के पान देबह तब ने घर भैया नाश्ता करेतै। तो भगता बाबा कहलकै रो गोसाई के तो छाहे नहीं देखे छियै तो झूठे पान दे दिया। से तेसर कल के एहने सुनहक, राजा के कोनो चीज के कमियो छै, झूठे उठा के दाम धक झूठे दादा, जखनी तू पान देबह तुरंत घर में नाश्ता करा देते, भूख से बाबा बोलल नहीं जाइ छौ। भक्ता बाबा सोचलकै कुछ देर, कहलकै छाबरी गाम पंजियार गावे लागलै।